हम मिथिला छी, हमही छी मैथिली। हमरे आँचल मे अनेक मनीषी विद्वान सपूत सब पोषित भेलाह। हमरे कोइख सँ राजा जनक, अयाची मिश्र, मंडन मिश्र, नागार्जुन, महर्षि याज्ञवल्क्य, कालिदास, कविवर विद्यापति सनक अनेक महान विभूतिक जन्म भेलनि। हम एहन बेटी के जन्म देलहुँ जे साक्षात जगदम्बा स्वरूप जानकी सम्पूर्ण ब्रह्माण्ड मे सर्वविदित अछि। किन्तु आइ हम व्यथित छी। जाहि बेटी के पूजा केला सँ साक्षात जगदीश के पूजा केलाक फल भेटै छै, ताहि बेटी के उपेक्षा कयल जा रहल अछि। जानकी स्वरूप बेटी के कोइख मे समाप्त कऽ देल जा रहल अछि। लोक अपन मान सम्मान के बिसैर हमर मर्यादा के दुखित कऽ रहल छथि। हम यैह आशा करब जे हमर सपूत अपन चन्दन समान हमर आँचल के पुनः संसार मे स्थापित करथि, जाहि सँ हमर आँचल के बेटी एक बेर फेर जानकी बनि के उभरथि। ताहि लेल बेटी के बचाव, बेटी के पढ़ाव, बेटी के संस्कार दियौ, यैह हमर इच्छा, यैह हमर अभिलाषा।